दारू पी के डांस करे, डांस करे, डांस करे, खुल के रोमांस करे, डांस करे, डांस करे। आइ तते दारू पी लेने छियो ना, दू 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 बोतल पी लेने छियो, तते कसके लागि गेलै ना, बुझाइ ह सब चीज हमरा दुई दुईटा नजर आबे ह। ओ बाबू, मुझे पीने का शौक, कथी कहली, मुझे पीने का ए, साली। शौक। ए, कोन स्टाइल छी? ये कथी छियो? ए, आंगा खोल लगा। ए, एना जीजा कतऽ लोग जी गेल के छियो। चप्पल लग नीचे मका जीजा वाली कतऽ पियली, कोन दुकान में? एकटा जीजा, एकटा जीजा या दुईटा दुईटा जीजा जीजा। करै छी? हमरा बुझाय है दुई दुईटा जीजा छियै। चप्पल नीचा रख ने जीजा वाली के। कतऽ लए लेलियै भोरे, के पिया देलको? ओहि पार गाम जे छै ना, कतऽ गाम? ओतै जाके 2 बोतल पी चल, लेलियै। चल, गाम के लोग सब की कहतै? की कहतै, ई तऽ हमर स्टाइल छियौ ने हे, जीजा एहनो जी। स्टाइल होइ छै? लोग सब देखतो तऽ स्टाइल मारतो, दाँते तोड़ि देतौ। यौ जीजा, ले चल। खाली अहीं पीबै दारू? आइ सोचलियो हमहूँ पी लै छियौ हम दारू। कहाँ पियै छियै? हम देखलियो ना, अहूँ तऽ दीदी से छुपि छुपि कऽ दारू पीबै छियै। हे, नहि पियै, चप्पल ले चल, पैरमे पहिर चप्पल, पहिर पहिर। ओ मेरे जीजा जी, अरे जे केना केना लोग की कहतै? कते हैंडसम लागै छी। अरे तोरी चप्पल पिनू नहीं। अखन भर खरे दुईटा जीजा छलै, हमरा बुझाइया आब तऽ 4 4टा जीजा देखै हम तोरा छियै। 10 10टा जीजा दी देखे दो, दीदियो तोरा 10 10टा देखे दो आब। ए जीजा जी। हाँ। हमरा 10टा दीदी नहीं है। तो? हमरा मूल को दीदी ओ, है। मूल का दीदी छौ, ले चप्पल पी। जीजा। ए, चप्पल पी ने जीजा वाली रे। सबटा जरे बियाह कर लियो ना, 20 20टा दीदी है। के पिया देलको, कोन दुकानदार पिया देलको कह दे तोरा? ओहि पार में दुकान छै ना। दांत तोड़ि देबै दुकान वाली छोड़ी छौ को। हमर दांत तोड़ू ना जीजा जी। और नहीं तोड़बे, चप्पल पीनू, चप्पल लिया। ए जीजा जी बैठू ना। ए देखी करे जे केना केना उठू ना, ये लोग की मुझे कहते ये? पीने का शौक नहीं। शौक वाली बुझलिए, शौक नहीं जो तोरा। पीता हूँ जीजा के लिए। ए पीना छै अपना लिए या जीजा के लिए? चप्पल पीनू, चप्पल। जीजा यो। हाँ। अहूँ तऽ पीबै छियै। हम कहिया पियै छियै? एना के पियै छियै, सब चीज खोलि खालि कऽ। लगे ने तऽ छियौ कपड़ा। कपड़ा नीक से लगा ना, अंगना प्रतिष्ठा नहीं छै हमरा गाम में। प्रतिष्ठा केकरा कहै छै जीजा? ओकरा कहै छै, एकरे कहै छै जे पी लै छै 4 बोतल तकरे। पता पी। रुकू जीजा जी। तोरा हम काल्हि गाम दए एबो हम। देखी तऽ ओहि मे कऽ दही ना। बकले लेबी नहि तऽ तते दए देलही, एक कचका दारू पीली पकलका। पकलका दारू जीजा जी। हाँ, पकलका पैक गेली आब। तते नीक लगै छलै ने हे पियैमे। भगवान। पी लेलियै। ए, दीदी देखो तऽ मारि मारत, पीनू नहीं। हमरा दिल में तते चोट लागल छलै। फेर एकरा कथी के चोट लागि गेलै? कथी के? आ हमर दीदी से प्यार नहि करै छियै। तऽ प्यार नहि करै छियै तऽ ओहिना 4 5टा धिया पुता भेलै। और करू ना 20टा धिया पुता, 5टा जा मने जे सएह बजै छी गे, ढोल लेलबी। हे पकड़ ना, चकल ना, चप्पल पीन ना। रुकू जीजाजी। रुकू वाली, देखी तऽ एना के दही ना, आँखि होइ सुझै छौ कि नहि? हाँ, ओहिमे के दही। कहली हम जीजाजी के गाम जाइ छियै घुरै लए, इएह घुरै छी, नटंकी देखबै छी। हम घुरै लए नहि गेल छलियौ जीजाजी। कऽ? पियै लए गेल छलियौ। हे, पियै छी, एक समाज के लोग की कहतै? रामलाल के साली केहन अथी जे बकलेल छै, दारू पी लेने छै। हम बकलेल छियौ जीजाजी। नहि, तू बड़ी सुन्दर छी। नहि, ठीक छी, ठीक छी, नीक छी। हे, फेर की भेलौ? हमरा नीक नहि कहै छियै जीजाजी। नीक केना कहतै? नीक काम करबी तब ने नीक कहतै। जीजाजी। हाँ। एबरी दाबी जे छै ना, चलू। हमरा बियाह करा दियो। हाँ, बियाह बढ़िया लड़का, मजबूत लड़का से करा देबो, तोरे जकाँ पहलवान से हेतै। चल। हम पहलवान छियै। नहि नहि, पहलवान के मौसी छी तू, चल। मौसी? हम्म। कतऽ जाइ छियै जीजाजी? अंगना जेबै ने। यौ जीजाजी। हँ। चलू ने, आइ जीजा साहेब दुनू मिल कऽ दारू पीबै। ए, दारू पीबै? हमरा बुझाइया नशे नहि लागल छै। नशा नहि लागल छै ते अब तोरा बुझाइ छै नशा नहि लागल छै, धड़फड़ा के खसै छियै तऽ ओतऽ। चलू लड़का। हम पियै छियो तऽ अपना पाइ से पियै छियो ने, अहाँके गाड़ गेला फटे हौ। है जहने से बजै छी बकलेल भी नहि दन, चल ना। यौ जीजाजी। लगले हंसबो करै छै, लगले कानबो करै छै, लगले कते पी लेली तोरा अथी नशा वाला अथी आर दए देलको। अहाँ कते नीक छियै। हँ, खूब नीक छी, चल। जीजाजी। चलू। एबरी दाबी कतेटा धिया पुता करबै जीजाजी? ए, बियाह भेलो कहे ने धिये पुते भए जेतौ। तऽ बियाह केली ना? हम करलिए कि तोही करली? तऽ आब करू ना धिया पुता। बियाह कए देबो तब ने धिया पुता हेतौ। कते लेट भए गेलै। हे देखी लोग राम राम भैया हो। हे लोग देखै छै, हंसै छै, चलू ने। राम राम भैया हँसै हो। छै तऽ हँसै लए दियौ के ना। छियै ई? है दोनो ने रे। के छियै? सर छियै। कथी भेल छै एकरा? भूत तूत लागल छ? नहि, बाप रे बाप, भपकै छै कते हो। भव कबे करै छै, केहन गेलै लोकल पिलकै कि ब्रांडेड रे। ई के दारू छियै तारू पिए वाला जीजाजी? एहने इनका नहि छै घर में, गाम में, गाम घिने बचू तऽ। देखी तऽ आबो लाज होइ छौ कि नहि? चल ना। पूरा गाम घिना के छोड़ता। हम तऽ सबके कहबै रामलाल के सारे एना एना करै छै दारू पी के रोड पर। तू ए भपकै छै दारू एना। बाप रे बाप, ओना के मुड़ी करा एना भपकै छै। बात मानै चलू ने, ई भव कहै छै, ठीके कहैया ये। जहिया से एकर बाबू मरलै है तहिया से बाप रे बाप। फेर देखी केना करै छै। है होश में आउ ने ये। जीजाजी। हाँ, जी। एकरो जोरे बियाह कए दियौ ना। ना, ओकरा बहरिया चारिटा छै, ओकरे संगे जेबही? आ 5टा भऽ जेतै ना, हम जेबो तऽ। हाँ, चल कए देबो, फागुन एतै ना। हाँ जीजाजी। हाँ, तब कए देबो। कते नीक हमर जीजाजी। समाज में लोग देखै छै की कहतै, बात नहि बुझै छी। समाजक खातिर पीने छियो? हाँ। हम तऽ अपना खातिर पीने छियै ना। चलू, आइ दिन से एहन के नहि पीब दारू। चलू न जीजाजी, डियो घरे पीबै दारू। चल न, खूब के पिया देबो। देखी तऽ भभकै छै कते। भपकै नहि छै जीजाजी, महकै छै। महकै छै, वएह महकै छै। चल न, ए, से सब बात बुझै मे कते छै। ई कथी छियो जीजाजी? मकई छै, मकई के रोटी पका के देबो तब और मोटेबी तू, मोटकी गे, चल न। हमरा बुझाइयो 5 5 टा लगेने है। हे चल। अपना आर को कतऽ जाइ छियै जीजाजी? ई अपने गाम छियै। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, अखन जे अहाँ कॉमेडी देखलहुँ हँ ई सब संजोग मात्र छै। दारू पीबाक नहि चाही, ताहि दुआरे अहाँ सब दारू नहि पीऊ, समाजके सफा राखू, सुरक्षित राखू। धन्यवाद।